आइ छै हमर सबके बाबा धाम के ट्रिप के दोसर दिन। तो हम सब पहुंच गेल छी बाबा धाम से 40 से 50 किलोमीटर दूर बासुकीनाथ मंदिर में। तो बाबा धाम के मंदिर है जेना सेम अहाँ के बासुकीनाथ मंदिर छै, ओ झारखंड के दुमका जिला में पड़े छै। बासुकीनाथ मंदिर में पूजा के साथ साथ अहाँ के घूमऽ या खरीदारी करे के लेल बहुत सारा चीज एतऽ मिल जाय छै। तो जे भी मिथिलांचल से अबै छै तऽ किछु ने किछु एतऽ से लोग सब खरीद के लऽ जाइए, चाहे अहाँ के बांस के बनल फुलडाली हुए, चाहे अचार वगैरह हुए, तो बहुत लोग सब एतऽ से किछु ने किछु खरीदारी कऽ के लऽ जाय छै। पूजा पाठ केला के बाद और किछु खरीदारी के बाद हम सब सफर में आगा निकल गेलहुँ, कियाकि हमरा सबके और बहुत जगह घूमऽ के लेल जाय के छलै, जेना अहाँ के त्रिकुट पहाड़, तपोवन, अहाँ के नौलखा मंदिर, ई सब हमरा सबके प्लान छलै। तो रास्ता में हमरा किछु भीड़ बहुत ज्यादा नजर आयल कि भोला बाबा के किछु झांकी जाय छलै, और जहन हम झांकी के एड्रेस पता केलहुँ तो ई झांकी अहाँ के मधुबनी से आयल छलै। तो मधुबनी जिला से देखियौ झारखंड में भगवान के लेल झांकी निकल के आयल छलै, तो देख के हमरा काफी गर्व और काफी खुशी मिलल। वानक झांकी और पहाड़ के सौंदर्य के आनंद लैत हम सब पहुंच गेल छी अहाँ के त्रिकुट पहाड़ पर। और त्रिकुट पहाड़ अगर अहाँ जाय छी तो बानर सबसे सावधान रहब। और त्रिकुट पहाड़ के लिए बता दियो तो ई एक तपस्या के जगह छै, अतः बहुत साल तक कतेक ऋषि मुनि सब तपस्या केलकै। और त्रिकुट पहाड़ से निकल गेलहुँ हम आगा अहाँ के तपोवन के लेल। तो आबि रहल छलै कोनो ट्रेन। अहाँ सब गोटा के एक बात बता दियो कि जेना अहाँ के त्रिकुट पहाड़ पर अहाँ के बानर सबसे परेशान कयल जायत, ओनाहिते अहाँ के तपोवन में अहाँ के लंगूर सबसे परेशान कयल जायत। तो फाइनली हम सब तपोवन भी घूमि लेलहुँ और तपोवन घुमला के बाद हम सब बाबा के दर्शन केलहुँ, संध्या आरती में जाकऽ बाबा के श्रृंगार देखलहुँ और भोजन वोजन केला के बाद ई दिन के केलहुँ कंप्लीट। और अगला सुबह हमर छलै ट्रेन, कतऽ के ओ बाद में बतायब। जब तक हमर ट्रेन नहीं आयल छलै तो हम भऽ रहल छलहुँ हेँ बोर, तो सोचलहुँ किया नहीं चलै छी स्टेशन के प्लेटफॉर्म पर घूमल जाय, इम्हर से उम्हर कयल जाय। तो बता दिअ कि हमर पीछा जे अहाँ ट्रेन देख रहल छी ओ प्रयागराज जाय वाला ट्रेन है, ओहिमे काफी ज्यादा भीड़ छै महाकुंभ के लऽ कऽ। ई वीडियो कनी लेट आयत बट ई वीडियो महाकुंभ के आसपास के छै। तो बहुत लोग सब प्रयागराज जाय लेल देखियो कतेक ज्यादा भीड़ छलै ट्रेन में और पुलिस बार बार लोग के समझा रहल छलै कि एक स्पेशल ट्रेन और छै, लेकिन लोग सब मानय ला तैयारे नहीं छलै। ओ कहै छलखिन जायब तो इएह ट्रेन से जायब। अगर अहाँ गलतियों से एहि वाला ट्रेन में अगर बैस जैतहुँ जे प्रयागराज जाइ छै, ओहि ट्रेन में निकलऽ में अहाँ के प्रयागराज पहुंच जैतहुँ। अतेक ज्यादा भीड़ छलै, एक आदमी के एगो सामान अंदर में छलै, ओ निकालऽ में अतेक समय लागि गेलै कि कते पैसेंजर के निकालऽ पड़लै। तहन जाकऽ फाइनली हमरो ट्रेन आबि चुकल छलै। और ई देख लियौ वंदे भारत एक्सप्रेस छै और वीडियो में आगा बतायब कि हम कहाँ जा रहल छी। तब तक अहाँ वंदे भारत के देखू, जे लोग एखन तक नहीं देखने छी ओ ई वीडियो के माध्यम से वंदे भारत के देख लियौ। और बाबा धाम के ट्रिप के समाप्ति भेल। मिले छी हम एक नया शहर में एक नया ब्लॉग के साथ। तब तक अहाँ ई वीडियो के लाइक, फॉलो, सब्सक्राइब और कमेंट में हर हर महादेव लिखना है बिल्कुल नहीं भूलब, किया कि भोला बाबा अहाँ के कृपा करत अगर कमेंट में अहाँ लिखे छी हर हर महादेव। और मिले छी नेक्स्ट वीडियो में।